में ये my गई बाप रे बाप आई मैं मर गई मर गई। कौन जोगिनिया जादू करलस हो दुबराई गइल राजा। नहीं नहीं कौन जोगिनिया जादू डाललस हो मोबाइल दे ई कथि हम त अकेले मरै छी काम करै छी आ त टिक टक बनाइबै नै अपना सख लागल है मोटकी कहे का ए मुंह थुर दवा लोल बा ए अपना तो कुछ लूर है ना झूठा का जरना त सो त करे तो जरना नहीं करते आ जाके मदद नहीं करे आगे हाय वीडियो में की बात है की बात है हैं ओकरा कथि कहै छी तो नहीं हम अकेले काम करै छी आ त टिक टक ये अकेले तो तो अकेले खाय छै ये करिया के हमर बेटी के ला करतो का हम कुछ नहीं कर हम खाली खाली मदद कर दिएला मदद नहीं करतो तोरा कर के हो अपने करूगा कोन करम के भरल रहे बाप मतार के रे संभर लीही हैं नाक के पोटा बना के पोछ के जना फेंक दे हे लोक नोट कने तक तना बाव के ने हां ओन बात नहीं करू my कह देलिए ओन बात कया न करतै वो छाड़ा जनमले मुसरी बच्चा जका रहे पोछ पाल के कहले नाना औते नाना औते हमर सब के धिया पुता भेल त भाई हमर सोना के चांदी के द के भर देला हमर बाप तोरा बाप के औकात नहीं हो गए धछिनिया कोई ना कोन गलती हम काम में कोनो कमी कनी छी घर में काम नहीं करे से हमर बेटी नहीं करते या बेटिया टिक टक बनो वो आयल है 4 दिन लाबो एहिना नचते गते तोरा काम नहीं करतो मत अखबार है वो त हम अपने क लेब हां जो कर करूगा देखि त रे बौआ नहीं सुनता देखता हमर पोता के एते टा के भ गेले 5-6 बरिस के हाथ खाली है छुछे है औकात नहीं हो बाऊ के जे एगो बलियो आनि के देतो एगो मठो आनि के देता ए माय कथि करिए एक चुरुक पानी में डूब के मर जो हां मर जा कथि करे है तोहर करिया हमरा बेटी के कहैया बलू काम कर काम कर हमर बेटी त तू ओना केला सब दिन बजै छी देखै छ तोरा कते दिन त बजतै नै कोनो भाग परा के आयल है आय तू जो अपन बुझाय ककरो बेटी उड़हर जाय है त बाप बाप छोड़ दै है तो करी छोड़ न कह दे न लड़ा दे न हमरा हट न आय खाली ताने मारे ताना नहीं मारते त एगो पौती एगो पेटारी धका बेटी के छोड़ देलके हमर सब के बेटी नहीं है 3 बाजी मंगोलिया या साले भर बियाह केला भेलैया है तो छोड़ न करी लड़ा दे न हमरा बड़े कर मन चढ़ जाई तो दोसर काम ने फुराओ घर में गाय जगह तकन खाली बाबा के बात ही नहीं रह के बात लाके खाली हमरा हम कोनो काम नहीं करे छी घर में हम सब काम करे छी काम में कमी करनी छी त देखै छी हमहु ने देखै छी आ कुछो नहीं कर जा सकै छी बुढ़िया से उ बुढ़िया सब दिन के ओहने के ओहने हमर बेटा के हम केना पालब नहीं लगेते कुछो नहीं लगेते मठा उठा ठीक है त माई कहे है अहाँ के बाबू एको बार आयल नाती के देखै ले कथि करना त कुछो नहीं पूरा एक बारी फोन करे छी बाबू के कहबै तू कथि करे चाहे छ आ बेटी जन्मा लेला बियाह करा देला भ गेलै हमहु जाइ छी चल बेटा फोन करे छी आई चल हेलो बाउ अबुआ भूलो बात की भेलो की भेलो तोरा सब नहीं बुझल हो आय बियाह करा देला छोड़ देला एक बाजे अबै छ आय भेलो की से कहबी तब ने आय अखनो पूछे छ की भेलो आय तोरा कनको ध्यान है नाती कते बड़का भ गेले जवान होय लगला तू कहे बोलो लके अइला आय भैया भाभी नहीं एले बुझलियो ओकरा सबके दिमाग नहीं तू त एता ना कम से कम ए लेने त बुझले बौआ हे घर के काम काज सब रहे छै फुर्सत नहीं छै लेन हम कहियो एबो टाइम मिला क हां हमर सासु सब दिन हमरा ताना मारियो बाप नहीं अबियो अनेरे छोड़ देलको गई के आय आब के त आब जल्दी नहीं त भूल जा कि बेटी मर गेले बेटी जा तेरी का अच्छा ले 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 से बात है ले हम अब चले ले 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 रख समझनियो हमर तत्ते हरा संख मिल गेल है ये छौरी के झुट्ठो फुसो ले हरदम ताना मारैत रहे छै अब हवर हवर में कुछ नहीं ले लिए या मिठाई दऽ देबै आब की करियो बेटी है जा पर है देखै छी केना की है मारे ढील भ गेलियै अहाँ बढ़िया से ताकि दू न त घावे घाव बना लेने छै हवा हवा के जमा खून खून बढ़िया से खेल न रे फुलो अच्छा निके रह गोर लागे छै गोर लागे छै अच्छा निके रह निके कते टा भग ले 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 हबर हबर में कुछो नहीं भेटले कहलिए सनेश बारी कहतियो बनैले ओहो ने ल लेली हम मिठाई कते टा भग ले देखि दे हमरा ते एते बड़का भ गेलै तू देखनो नहीं छला अच्छा ले ने कहियो ये लियो ने भग या ले बउआ ले बढ़िया नाना कथी लेने एला लगा गे महंगा बड़ नीक है नीक है बड़ नीक है। ओहो लो ओहो लो कते नीक लगे अबै छियै हम आइ जेतै। अब आउ कते दिन से तोरा फोन करे छ तू उठाई उठबे न करे छला। तू बाते नहीं बुझै छी आगे कतबो दिन के बाद तो बाप बेटी छूट जेतै हैं से बात नहीं। पैसा न पहले पैसा आवा काम काज रहै छै घर में अपने बुझल छै या बुआ बढ़िया लगे या देख लियो आई गे हे कथी ले हनी के अथी नाना आइलो बुझली हे नाना आइले। हां सुनही न कथी कहै छियो एतबे बे खिलखिन पातर से बलिया लके दूटा करा लके दूटा बलिया। हां खूब पातर छुछे बलिया लके। हां एना के जे तोड़ देबी त बलिया टूट जतो तेहन पातर लके। राधा धों छै आदमी हेबे करै तेहने त नै जेबी तू भेट करे चल जेबे कइले न कते मेकअप कर छै बूढ़ भेला त मेकअप नै करता देखी न कथी कहै छी से ओहने बाउ है की कहै छ नाती कहियो को नाना कहियो अइबो नै करै है कहियो नै अबै है न मामा अबै न कोई अबै है नहीं अबै है त ई चीन केना लेलकै हमरा से कह दे तू केना नै चिन्हतै सब दिन तोरे एते बड़का फोटो में राखने छी सब दिन देखाबै छी नाना हौ ई मामा हौ ए तै दुआरे होशियार बच्चा न कोई नै अबै से तोरो आबऽ पड़ै छै ने या बात त तब न जे ए समधी आबि गेलखिन नमस्कार करै छियै। नमस्कार समधी जी फुर्सत भ गेलै बेटी के एको रति मुंह देख के मन नहीं होय है काम काज घर के बुझले नाती कहै छलै देखियौ बपोता केहन मठा देलखुन है गदिया गई ई कथी लऽ कऽ न कटौनी क सामान कथी लऽ कऽ अनलखिन है यार न जुड़ै हन त नहीं लऽ कऽ हमर पता नहीं खोल के फेक पता नहीं खोल के फेक ना करै छी माय ला देलकै न कुछो ला देलकै मोहन लतै एक बार जे पतै त माथा उड़ि जतै ए बड़ा अहाँ के बात भारी है जे पत्ता उड़ जेतै समधिनी जी मना नहीं बाजू समझ छै त दूरा पर आयल छै त पर इज्जत करै छियै देखी नहि त चाल व्यवहार हन हिनकर बेइज्जती करऽ वाला इएह सब दुआरे हम नहि अबै छलियौ यह नहि होय कल कैला नहि अबै छलैया कैला ना करै छी हमरा नहीं समझ ओना नहि करै छियै करिया तो बात नहि बुझै छै ऐं लोक के बाउ के त घोड़ा गाड़ी सब चीज दैया हमरा बेटा के कथी देने है एक अपना नाती के पात भर के मठा लकेले बड़का मर्द हमरा जे दूध से देलिए ई मर्दवा जे छी न मोछ पकड़ के उखाड़ लेब हमरा एहन मौगी के फैला नहीं है छी पड़ल या ऐं ई कथी देखियो कथी देलकौ गा मिठाई है आ ये लड़ुए जुड़ल ऐं रसगुल्ला लेते त मुंह ने खाव भ जाए ढौआ खर्चा भ जाए। समधिनी कनी अपने बेसी नहीं बाजि रहल छी बेसी हम कथी बाजब यार हमर पुतहुआ के यास लागल है टोला में लोग के नहिरा से पूरी अबै है सनेस अबै है आ एकर नहिरा त जरि गेलै उसरा गनिया भ गेलै त केना दे बाउ नहीं है बाउ मरि गेल हमरा जा दूते हम चाह ल के आब ने। हां त यहाँ के जुड़ैया कथी अहाँ के विचारिया ला त पोता रे ला त यहन मठा यहने मठा पात भर के मठा छोड़ दियो पोता तोरा हमेशा मोटका बना दो ले अपन ल ले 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 चढ़ा ल वहने लेता है वहने लेता या पोता रे या या नहीं या छोड़ दही खर कटल खानदान के नाना कहवा के वर्षा कहबे आ एगो खर्चा करना में जिंदगी है। समधिनी अहाँ बड बाजि रहल छी बेसी भ रहल छी अहाँ कथी ला यहाँ हमर के छी से कथी कहलेबे हमरा मारू my बात बुझू न my समधिनी जी तै दुआरे हम लिहाज हां त यहू दूरा पायल छी तै पर दोसर ठमा रहती त हम यहाँ के चेक करती से दुनिया देखती। ए समधिनी जी हम बर्दाश्त कर रहल छी ते बात बुझली अहाँ ये कथी बर्दाश्त करै छी लारू ना उठा फरसा लाउ टेंगारी काट दो हमरा हमरा काट दो ना यह ना समझ रहतै अपने इज्जत करवा वाला नहीं हम प्रतिष्ठा कर रहल छी ये पद भर के मठा लका हमरा पढ़ा रहल छी बा ए हटू नहीं लगू गोल सोत ए खदान के छियै हूं। हां तो कथी खराब है खराब नहीं इहे है जे यहाँ के बेटी के बास होय त छुछुनरी के मारबै ठुनका हम गा हमरे बेटी है जहां के घर में बास के नहीं देखिए देखिए लुटेरा के घर है लूटल है ए रुक बोलो बर्दाश्त से बेसी भगलो मर बर्दाश्त के लिए हम हैं तू एक दिन में बज त नहीं हता देखी ना बेटा रे देखी ना पाद भर के मठा लके मार नाती है हमरा जे दूर ले हम जाइन देख जा खर कटल हमर बेटी के की देलिए हां लाज शर्म नहीं होइए यहाँ के हैं एगो घोड़ा एगो एगो हमरा बेटा के एगो बाइक दीदी त बुझतिए बाइक बाइक दीदी ए अपना की भेल संपत्ति की भेल मोजर करे भागले भूलो की बहुत बजी हैं बेसी कथी भेल रे रे जा काजे ओकरा बेटी के अब एक सूत के लागे तरसो देखली ही मां के हम देलखौ हां खरकटल है गे भीख मांगा सब अकेले करो भूलो यहाँ जाके कहलको जेहने मार जेहने बेटी ए हमरा बेटी पर अंगुरी उठेली त एगो कमो छुखार रे हट हट त बेटा रे एगो कमो छुखार रे बेटी के कह चल बेटी बाप बेटी चल चल टूट चल छोड़ दे। आई के बाद का दरवाजा में हम थूक फेंका नहीं हेबो। हे ये अपन थूक ये अपना कोर में जाकर हगूगा, ये अपना कोर में फेंकूगा। हमरा पर केना यहाँ कर छोड़ दे के मां यहाँ से मुंह मां खा ला का ये एहन बहु जिंदगी चल में ना। चलिए देखने एकरा हम आई के बाद तोर दरवाजा में हम जिंदगी में नहीं हेबो। ले रहू रानी के चुकी रही है एहन हरा आदमी मौगी नहीं देखलिए हम। बेटा हमर हमर अपने उम्र हमर अपने हमर ससुर हमर नैहरा हम कत